नमस्कार सभगोटेके प्रणाम। आइ हम दसम दिनक मधुश्रावणीके व्रतक कथा कहऽ जा रहल छी, तऽ हमर स्वरमे सुनल जाय। दसम दिनक कथामे शुरू होइ छनि बहुत भगवानक ओहि दिन होइ छनि कथा, जाहिमे पहिल कार्तिकक जन्मसँ शुरू होइ छनि। एक समय महादेव गौरीक संग सम्भोग करबाक इच्छासँ निर्जन वनमे गेलाह। ओतय ओ सुगन्धित झाड़ीमे सम्भोग करय लगलाह। महादेव सम्भोगमे एतेक लीन भए गेलाह जे हुनका सभ किछु बिसरि गेलनि। सम्भोग करैत-करैत बहुत दिन बीत गेल। देवता लोकनि एहिसँ चिन्तित होमय लगलनि। ओ लोकनि ब्रह्मा ओतय पहुँचलाह आ महादेव जाहि रूपेँ सम्भोगमे लीन छलाह, कहि सुनाओल। एहिसँ जे सन्तान हेतनि से केहन हेतनि? ब्रह्मा कहल, अहाँ लोकनि एहि लेल चिन्ता जुनि करू, सभ कल्याणे होयत। मुदा एतबा अवश्य ध्यान रखैत जाउ जे यदि गौरीक पेटसँ सन्तान होयत तँ से समस्त संसारकेँ नाश कय देत। तेँ हेतु अहाँ लोकनि महादेवकेँ सम्भोगसँ निवृत्त करेबाक उपाय करैत जाउ। सभ देवता वनमे जा कए हल्ला करए लगलाह। हल्ला कएलासँ महादेवक ध्यान टूटल आ सम्भोगसँ निवृत्त भेलाह। महादेव सम्भोगसँ उठलाह तँ हुनकर अंश पृथ्वीपर खसि पड़लनि। गौरीकेँ एकर बड़ क्रोध भेलनि। ओ सभ देवताकेँ श्राप देल जे आइसँ कोनो देवताकेँ सम्भोगसँ बच्चा नहि हेतनि। महादेवक अंशकेँ पृथ्वी सहन नहि कए सकलीह। ओ अंश आगिमे फेक देलनि। आगि सेहो भारकेँ नहि सहि सकलाह। ओ ओकरा सरपत वनमे फेक देलनि। सरपत पर जा कए ओ अंश छओ मुँहवला एकटा बच्चा भए गेल। ओहि बाटे कृतिका सभ जाइत छल। ओ सभ कनैत बच्चाकेँ उठाए लेलक। अपन-अपन दूध पिआए ओहि बच्चाकेँ ओ सभ पोसलक। पैघ भेलापर बच्चाकेँ सभ तरहक शिक्षा देलक। बच्चाकेँ पोसनिहारि कृतिका सभ छलि। तेँ हेतु ओहि बच्चाक नाम कार्तिकेय पड़ल। गणेशजीक जन्मक बाद जखन गौरी-शंकरकेँ पता लगलनि तँ कार्तिकेयकेँ बजा लेलखिन। देवता लोकनि हुनकर अभिषेक कएल आ अपन सेनापति कार्तिकेयकेँ बनाओल। कार्तिकेय तारासुरकेँ मारल आ इन्द्रकेँ अपन राज्य वापस कए देल। हुनकर विवाह साठिसँ भेल। दोसर कथा गणेशक जन्म। देवता लोकनि द्वारा प्रथम सम्भोगमे बाधा होयबाक कारणे गौरी चिड़चिड़ाइ भए गेलीह। ओ सतत कष्ट रुष्ट रहैत छलीह। कार्तिकेयकेँ जन्म तावत भए गेल छलनि, किन्तु हुनका लोकनिकेँ एकर खबरि नहि छलनि। महादेव गौरीकेँ प्रसन्न करबाक लेल बहुत चेष्टा कयलनि, किन्तु ओ प्रसन्न नहि भेलीह। महादेवकेँ एकर लेल बड़ चिन्ता भेलनि। ओ एक दिन गौरीसँ पुछलनि जे अहाँ एना किएक करैत छी? अहाँ कोना प्रसन्न रहब से हमरा स्पष्ट कहू। ओ कहलनि, अहाँ अन्तर्यामी छी। अहाँ सभक मोनक बात बुझि जाइत छिऐक। तखन हमर मनक बात अहाँ नहि बुझैत छी से हमरा कोना विश्वास होयत? मूर्ख पतिकेँ स्त्री सभ बात कहैत छैक। किन्तु हे स्वामी! अहाँ तँ अन्तर्यामी छी। हम अहाँकेँ कहब तखन अहाँ बुझबैक। यदि अपने हमरा पूछल अछि तँ हम अपनेक आज्ञाकेँ कोना नहि मानब? सुनू, स्त्रीगण लेल संसारमे सभसँ पैघ सुख नीक पुरुषक संग सम्भोग करब थिक। ओहि सम्भोगमे यदि कोनो प्रकारक बाधा होइत छैक तँ एहिसँ बढ़ि कए स्त्री जातिक लेल कोनो दुख नहि होइत छैक। एहि दुखसँ स्त्री दिनानुदिन खिन्न आ झक्की स्वभावक भए जाइत अछि। आब अपनहि सोचू जे हमरा केहन भारी दुख अछि। एक तँ सम्भोगमे विघ्न, दोसर अपनेक अंश पृथ्वी पर खसि पड़ल आ सभसँ पैघ दुख तँ ई जे एखन तक निःसन्तान छी। जकर पति स्वयं त्रिलोकीनाथ तकरा बेटा नहि? जाहि स्त्रीकेँ बेटा नहि तकर जीवन व्यर्थ थिक। तपस्या, योग, दान इत्यादि नीक कर्म आन जन्म मे काज दैत छैक, मुदा नीक बेटा इहलोक आ परलोक सब ठाम सुख दैत छैक। हे प्राणनाथ! अहाँ सर्वोपरि सर्वज्ञ छी। हम आब कोन उपाय करू? कृपया अपने हमरा कहू। पार्वतीक बात सुनि महादेव कहलनि, हे प्रिये! निराश नहि होउ। सभ बातक उपाय छैक। माघ सुदि त्रयोदशीसँ सुपुष्य नामक विष्णुक व्रत आरम्भ होइत छनि आ से भरि साल चलैत रहैत छै। एहि व्रतमे बड़ खर्च आ कष्ट होइत छैक, मुदा तुरन्त फल देनिहार एहन दोसर कोनो व्रत नहि छै। अहाँ चिन्ता नहि करू, हम सभ प्रबन्ध कए देब। कोनो वस्तुक तकलीफ नहि होयत। गौरी प्रसन्न भए अगिला माघसँ सुपुष्यक व्रत आरम्भ कए सविधि समाप्त कएल। व्रत समाप्त कए गौरी महादेवक संग कैलाशक एक सुन्दर निर्जन स्थानमे सुख-विलास करए लगलीह। जखन महादेवक अंश खसबाक समय भेलनि तखन भगवान विष्णु एक बूढ़ तपस्वी ब्राह्मणक रूपमे ओतए गेलाह आ हाक पाड़ल, परमपिता महादेव आ जगन्माता गौरी, अहाँ लोकनि कतए छी? हम भूखे मरि रहल छी, किछु खुआउ आ हमर प्राणक रक्षा करू। भूखल ब्राह्मण हाक सुनि दुनू गोटे धड़फड़ा कए उठि दौड़लाह। एहि बीच महादेवक अंश पलंगपर खसि पड़ल। गौरी महादेव ब्राह्मणक आदर-सत्कारमे लागि गेलाह। हुनका पूछि-पूछि कए भोजन करबए लगलाह। एकाएक ब्राह्मण देवता अन्तर्ध्यान भए गेलाह। ओहि समय आकाशवाणी भेल, अहाँक वनक फल पलंगपर खेल रहल अछि। जाउ, पुत्रकेँ देखि जीवन सफल करू। आकाशवाणी सुनि गौरी दौड़लीह। देखैत छथि, एक सुन्दर बच्चा पलंगपर खेला रहल अछि आ अपन अंगूठा चोभि रहल अछि। दुनू गोटाकेँ असीम आनन्द भेलनि। कैलाशपर उत्सव मनाओल गेल। देवता लोकनि आबि बच्चाकेँ आशीष देल। हिमालय सेहो सपरिवार अयलाह। बच्चाक नाम गणेश राखल गेल। एहि उत्सवमे शनि महराज सेहो आयल छलाह। गौरीक आग्रह कयलापर ओ बच्चाकेँ अक्षेपे देखल। लगले गणेशक गरदनि कटि गेल। भगवान विष्णु तुरन्त एक विशिष्ट हाथीक गरदनि काटि गणेशक धरमे जोड़ि देल आ अमृत छीटि हुनका जियाओल। ओहि दिनसँ गणेशक मुँह हाथीक मुँह सन छनि। एहि उत्सवमे गौरी महादेवकेँ देवता लोकनिसँ पता लगलनि जे हुनक प्रथम संभोगक फलस्वरूप कार्तिकेय केर जन्म भए गेल छनि। ओ कृतिका लोकनिक संरक्षणमे छथि। गणेशक विवाह दक्ष प्रजापतिक बेटी पुष्टिसँ भेलनि। तेसर कथा गौरीक नाग दन्तकथा। हिमालयके चारिम बेटी बड़ गोरि भेलथिन, तेँ हुनकर नाम गौरी पड़लनि। गौरी जखन विवाह योग्य भेलथि तँ मनाइन हिमालयकेँ कहय लगलथिन, अपने बैसल छी? कन्यादानक कोनो व्यवस्था नहि करैत छी? कोनो बुढ़बा अबैत अछि आ बेटीकेँ लय जाइत अछि। ई नीक बात नहि थिक। कोनो व्यक्तिकेँ पठा कए नीक वर तकबाउ। जाहि तरहेँ नीक लोक सभ कन्यादान करैत अछि, एहि बेर तहिना कन्यादान करब। हिमालय सोचय लगलाह जे एहन के लोक छथि, एहन के लोक छथि जे सभ ठाम जाइत छथि, सभक गुण-दोषकेँ जनैत अछि। एकाएक हुनका नारद मुनिक स्मरण भेलनि। ओ नारद मुनिकेँ वर तकबाक भार देल आ विवाहक ओरियान करय लगलाह। नारद मुनि पुनः ओहि बुढ़बा महादेवकेँ वर ताकल। खूब साजि बर बरियाती आयल। दाइ-माइ सभ बर बरियाती देखय गेली। देखैत छथि जे वरक आँखि काँची-पिच्ची लागल आ भरि देह साँप लटकल छनि। बरियातीमे क्यो कनाह तँ क्यो खोंड़, क्यो नाङड़ तँ क्यो लूल्ह। सभ स्त्रीगण सभ नारद मुनिकेँ गारि देमय लागल आ बर-बरियातीकेँ घुमाबय लागल। जखन गौरी ई बात बुझलनि तँ ओ मोने-मोन महादेवक प्रार्थना कयल आ नीक रूप धारण करबा लेल गोहराओल। महादेव सएह कयल। तुरन्त सभ साँप बिला गेल। अपने सुन्दर पीत पटम्बर पहिरने शंकर रूप भए गेलाह। हुनकर एहन सुन्दर रूप देखि सभ केओ चकित भए गेल। शुभ-शुभ कए विवाह सम्पन्न भेल। मनाइन खुशीसँ बेटी-जमायकेँ विदा कयल। महादेव गौरी संग खुशीसँ रहय लगलाह। दोसर कथा विदाइक भार। बेटी जमायकेँ विदा कए मनाइन किछु दिनक बाद विदाइक भार पठाओल। दही, केरा, खाजा, लड्डू, चूड़ा, ठकुआ, मालपुआ इत्यादि भार पठाओल। महादेवकेँ एतेक वस्तु रखबाक ने जगहे छलनि आ ने घरमे खयनिहार छलनि। खूब लोक सभकेँ बजाय खोआओल आ कतबो बेनो-तिहार बाँटल किन्तु वस्तु सभ सधबे नहि करनि। भारसँ घर-आङन गन्हाय लगलनि। भारक वस्तु कोना सधत तकर उपाय सोचय लगलाह। एक गोटे कहलक जे यदि भड़कनि छुलाहि धुरखुर धए ठाढ़ि होयत तँ भण्डार सधि सकैत अछि। खोज-पुछारी कए एकटा।